अहाँ बात नहि एको पाइ के बुझै छी। कथी ने बात बुझे है? ये जमाना चेंज भ गेलै, या बेटी वाला नहीं अबै है, बेटे वाला लड़की के ताकऽ जाइ है आ कान में तूर तेल धऽ कऽ बैठल रहै छी अहाँ। वे त दोस्तावा बेटा के कहने छी, वो सारा आठी अभी तक ला नहीं एलै। अबिते होतै, हम कहै छी जखनी अहाँ लगमे दोस्त बेटा के बाइक है, अहाँ छी दुनू गोरा जाकऽ गाँव में पता लगलै आ लपटोली में एगो लड़की है, जाकऽ देखिएबै तऽ नहि होतै? अच्छा ठीक है, ओकरा आबऽ दियौ तब जाइ छी। हाँ, लड़की के देख कऽ फोटो सब लेने आयब, सबके खींच खींच कऽ आ देखबै, छौड़ो के पसंद करेबै तब ने होतै। अच्छा ठीक है। कतऽ छै बौआ? कनि अबै छी। कतऽ से? कनि साथी फोन केने छलै ओकरे। रौ जतऽ ततऽ नहि जाय के, अखन दिन लागल हौ, लगन लागल हौ, बुझलही? तुरते चलि एबै। अच्छा ठीक है, जो हाल से चलि अइहे। कोनो हिरिंग हिरिंग केलकै तऽ सार के- हिरिंग हिरिंग के बात नहीं, जर जवान भेल है आ बाहर से आयल है, ओकरा तऽ अपना सब एक महीना में तक कऽ देबी बियाह तब न रहते घर में। करा देली है। दोस्त बाब। हाँ। ए भगवान, तू सब बहुत केयरलेस छ, माय नहीं समझाबै छी। समझाबै छियै, सुन न, तोरा छलुआ समाज छलुआ पठेने दोस बाब तक लेट कऽ देलही। बाइक लऽ कऽ आ कनिका जो ना लवटोलीमे कतऽ 3-4 गाँवमे पता लगलै, सब कहै लड़की है लड़की है। हमरा में तते फोन अभी लड़की वाला सबके बाते छोड़, हम छी ना। हाँ। गोलगप्पा के लागी लड़की हम तकबै। सुन बौआ, तऽ लऽ जो बाबू के लऽ जो। हाँ। आ लड़की देखा कऽ फोटो खींच कऽ फोटो लेने आई। बस फोटो लेने तो देखब। ठीक है। अच्छा ठीक है, चल। चल। जा। हाँ, तेल ले। नाश्ता के बौआ है ना संग में? खाली 1000 रुपया दैते बढ़िया रहते। मन ओकरा जर ले। हाँ, ठीक है, गाड़ी रुक में- बेटा, रुक, रुक। गाड़ी में तेलो राखे पड़ते ना। हाँ। साँझ के नाश्ता के लागी सेहो निकल ले। एमे से तऽ निकालि लेबै तऽ। हाँ, अब लड़की सब देख निकलबा कत कत बुआई पड़ते, भूखो लगते ना। हाँ, इहे बात तऽ। देखो बा, तोरा दान दहेज तो दूसरे बात हो है। हाँ। लेकिन लड़की जिंदगी भर के सौदा होई है। हाँ। ताहि दुआरे लड़की में नो कॉम्प्रोमाइज। अच्छा ठीक है, चल ना पहले घर देखबै। हाँ, घर के गहना होय है। हाँ। वंशो अगाड़ी बढ़ती ना। हाँ, बढ़तै। हाँ, तो आ पुतोह जे खराब कर लेबा, हाँ। करे के भी धरे भी, भी लोग बहरी तो नहीं निमन होतै, ताहि दुआरे कहलियो हमरा हिसाब से तऽ वही लागि तऽ तोरा लऽ जाइ छियै। बस। बाबू। हाँ। घर इहे है ना? बुझाइ तऽ इहे हला। यो क्या नहीं छी घर भैया? क्या है? कनिका बाहर निकलू। नमस्कार। नमस्कार। देखियो, अपने घर में लड़की है विवाह करे वाला? हाँ हाँ। हमरा सबके पता लागल ताहि दुआरे उहे देखे लिए। लेकिन हमरा घर में कोनो मर्द मानुख नहीं है। कोई बात नहीं, हम सब लड़की देख लेब चल जेबै। ए होते, बैसू ना। सोनिया, देखो बाबू। हाँ। लड़की जे देखे ना, हाँ। पूरा ठीक है, यहाँ ऊपर से नीचा तक हाथ गोर आँख भौं नाक कान सब चीज। अच्छा ठीक। हाँ, बुझला ना? हाँ, बुझ गेल। गोर लागि पहिने लियो। भेले भेले भेले। खुशी रह, खुशी रह। यह लड़की है। नाम की भेल अहाँके? सुगिया। सुगिया। बाबू के नाम की भेल? घुसका। घुसका। ठीक है। कहलियै है, सुनू, एमे से एकटा फोटो खींचने जाओ। हाँ। जो भाई के फोटो। हाँ, आ लड़का के जाओ ना गाड़ी में जाओ ना। लड़का के बात नहीं करू, लड़का है बाहर अभी तक, बुझलियै? लड़का के अबिते मात्र हम अहाँके खबर कऽ देब। ये हमरा मोबाइल नहीं अभी चलबै, यही फोटो खींच लू ना ये हाला। कोई बात नहीं, कोई बात नहीं, खींच लै छियै। लड़का के अबिते मात्र अपने सबके खबर कयल जतै आ तब अहाँ सब आयब। होतै, कोनो बात नहीं। हेतै, लिअ। बढ़िया से फोटो घिचिए। आ कहली कोन गांव के छी पता देबै तब ना कहबै हम। नोचपुर के। हाँ, नोचपुर के छियै हम सब। ए होतै, घर भैया एते ने त हम कहि देब। अच्छा ठीक है, जी, भाई जी। खबर कर दिया। नमस्कार। नमस्कार। चल चल। ये इहे छलै लड़का सब। बाबू। हाँ। केहन लड़की छलै यार? थू। आओ, लंबा छलै एके भाईजी। बांस जी का लंबा छलै, किलकिल पातर आ कारी महाकारी है। अपना गोलगप्पा के लगी ना। हाँ। एहन लड़की नहीं देखियो, महारानी अनमय सुंदरी विश्व सुंदरी। चल। अच्छा ठीक है, चल। हम छी न। हाँ, चल ना। आइरो। हाँ। कतहु बात नहि बनलो, आब की करबही? की करबै? हाँ। तो टेंशन के ले छा, हमरा एक जगह के आरो पता मिलल है। पता मिलल है? चलो तोरा ऐस बहुत बढ़िया लड़की देखबै। अच्छा ठीक है, चल। चल ना, देरी कोन बात। कहाँ अलै, कते बेर तक ल बाट तकिए। ये बौआ रसीली, या जल्दी से तैयार भ जाओ अबिते होतै। बाबू हाँ देखी छो ये घर ये घर है बस चल जाइ छी देखै छी। ए देख ना पसंद भेल त ठीक है, नहीं त गलती मारब दोसर जगह देखब। हे घर भैया घर नहीं छियै? ए आबि गेली, बैसू बैसू बैसू। नमस्कार। बैसू नमस्कार। हम कनि चाय बनबबै छी। नहीं, चाय सबके गोली मार, हमरा सबके सबसे पहिले लड़की देखा। हाँ ए लड़की देखबै? हाँ, लड़की देखबै। हेतै। चाय पिए के आयल छै की अब इहे त कते जगह चाय पीबा बात त है सही। हाँ इहे लड़की है। अच्छा ये लड़की है। हाँ हमर ननद भेलै, हमर गार्जियन छलै फोन कऽ देने। हाँ अनाउरी करियो त हाथ ना पसारू सीधा। ए कोनो चीज के कमी ना है। एने ताकियो त ठीक है, लड़की काटा वाला नहीं है बुझलिए। अब रह गेलै हमरो लड़का है ना से बाहर रही तो काल्हि परसू में आवे वाला है। हाँ। हम फोटो खींच के लाए छी आ लड़का के अबिते मात्र अपने सबके जानकारी करा देब। सुनू कहै छी हाँ। हमरा लड़की में कोनो कमी ना है। हाँ, हम लड़का देखब लेब देब में हमहू कमी नहीं करब, जते दान दहेज कहब हम सब दिया के लेल तैयार छी। अच्छा कोई बात नहीं, ठीक है। तो अब हमरा सबके अभी तक आज्ञा दिए जाए के लागी। चाय नहीं पीबै? चाय छोड़ दो, गैस बन जाए पेड़ा में। आ होते होते। अच्छा ठीक है। केना देखै छलैया हमर ननद कोनो छाँटा वाला हवे। देखी तो भौजी हाथ पसारि के देखी छलियै। ने त देख दियौ न, देख लेलकी कि न जे कते सुथर है। चला काका हो। हाँ हो कत जेबा गाड़ी गाँव चलि एलै। आइयो बैठ। अच्छा ठीक है बैठ उतरन तू। हाँ मूड खराब हो गेलो। जइए जाइ छी कतौ जे ढंग के लड़की भेटतै या बनैया। बाबू हाँ ई लड़की तो पसंद भेल ह? बात होई छु केना छलिया क्या यन्ना अभी त यन्ना है। हाँ। बियाह शादी जे भ जतो ना तू आरो भैंसी भ जतो। उहे त ओहन नहीं करे के है, हर चीज परफेक्ट रह चाहिए। हाँ। कहीं को तकलीफ नहीं। ला ला सुना है। हाँ माय जे कहतो ना तो कहियो हल्का मात्रे ल लेलिए, नहीं तो कही रही तो सब जाइ छे अगोइ बर तो में आ खा पी के बेसी तो भाजा जे बने ने आहा मजा आबि हरा गेल हरा गेल। ला चेस चेस। देखी त बेटा रो ई लड़की केहन लगै है? गे माय तू हमरा कथी देखबै, तू अपना पसंद से कर ना। तोहू देखी ना या देखी ई वाला देखी हमरा बड़ बढ़िया एगो एगो आरो है ई देखी। ठीक ठीक है लेकिन हमरा कुछो नहीं कह, तोरे पसंद से हेतै या बाबू के पसंद से। बाबू कत गेलो? आरो गेलैया दोसर ठमन से बात भेलैया त उम्हरे से उम्हरे गेलैया देखला। देख के अबै है 3-4 गो लड़की जे होतै में से एगो पसीन करब आ ओइ के बाद ओकरा से बियाह फिक्स करब। अच्छा हेतै। देखी एकटा ल द के हमर दुलरा बेटा छै त हमरा होइया जे पूरे घर में छम छम हमर पुतहुआ करे बुझलै। चिंता नहीं करी अबिते होतो बाप। आबि गेलियै भाई बाप रे भाई सब लड़की देखा जाए कि दारू पिया जाए कोनो पते नहीं चले है। बाबू हाँ बेटा तोरा दिमाग नहीं साफ है? दिमाग है त ई तू लड़की देखा जाय छ कि दारू पी के अबै छ? यानिया ए तोरा गजी बुझाय है यानिया तो अहाँ सबके कहै छी लड़की देखला आ बाप रे बाप पूरे बुत भ जाय छोरा तारो दिमाग नहीं। देख मैं जिंदगी की सवाल है हम भाई लड़की करबे तो ठोक बजा के निमन। हाँ तो जे तो मोबाइल में पठैने छले से देखेलिए या तीनू लड़की ऊपरा ऊपरी ऊपरा ऊपरी है। हाँ आरो अखनी केहन फोटो देखिए। अरे तोरा केना पसंद आ गेलो तीनू लड़की? मुँह मह कह हो बाप रे बाप हमर बेटा रहे तो काटि दीती। देख लड़की सब के लड़की बड़ सिकन है। देखी त बेटा रह तू सब देख ना लड़की सुंदर है। देखी ई वाला बड़ पसंद है। ए बुढ़िया पसंद के ना एकर नाक देखै छी हैं नाक। हां कनिका नाक छोट है तो बस कैंसिल। रे बुआ ई जना बुझाय जना कारी रहे उहे त कारी है लंबा है पतरे छितरे ई होने ठीक है। हैया ई वाला फोटो बड़ चिकन लगे। हाइट देखी ना हाइट हाइट ठीक है मताइरो बड़ चिकन है। हाँ तोरा से बेटा ई लड़की पसीन है। मैं तू पसंद करबी त भ जेतै हमरा। एकर नाम कथी है? रसीले। हाँ ई लड़की है बढ़िया। चलू एतबे में से कोनो एकटा के छान छानि लै छियै आ छानोट कऽ कऽ तब जे है से बात विचार करै छी। अभी किया ना छानौट करबी, एगो दूगो और रह देख लेती। बाप रे बा, 1000 गो लड़की देखऽ के जरूरी है। तऽ ने। हमरा पसीन भऽ गेल तऽ भऽ गेलै ने। पसीन हमरा नहीं पसीन ना। ले धर। देखी लड़का ज्ञाने लड़की करऽ चाही, बुझलही? हमरा बेटा ज्ञाने 10-12 गो फोटो देखेलियै या ओते में से हमरा एगो ई ना भाई, हमार भाई हीरो है, हमारा भाई के साथ जे छाड़ दे ना परसा लग फेंक दे दे। अच्छा ठीक है, जे मन हो से कर। चल बेटा चल चल। आ ई 10 रुपये कया ना ने घर में या लोग कथी कहतै? सुन, दू चारि टा के आरो पता लगबै छौ राति भर में। लगल पता। आ काल्हि फिर हाँ कथी कहलियै या कतऽ का ये नोचपुर गाँव के अभी है बेटा वाला? अच्छा कोनो बात नहीं, हम घरिये रहबै। हाँ होतै, अनसा के तैयार कऽ दै छी। कते बजे अयतै? नाश्ता व्यवस्था कऽ दी है ला? अच्छा होतै, नाश्ता नहीं करतै कम से कम चाय तऽ पीतै नहीं। अच्छा होतै होतै, टेंशन नहीं लू, हम तैयार उयार कऽ के रखने रहबै अनसा के। हाँ लू राखि दियौ।